पुप्पू, हम एकरा लऽ कऽ जेबै। ओकरा लऽ कऽ किन्नौ नहि जाय देबो। हाँ? किन्नौ नहि जाय देबो। केना नहीं जाय देबै? हमर पुप्पू हमर राजा है, हमर घर वाला है। आ पेट्रोल पंप ओकरा नाम पर नहीं है, तोरा नाम पर नहीं है? दूटा पेट्रोल पंप जे है से एकरा नाम पर है, हम अपना नाम पर करबेबै। आय कहते या दू दूटा पेट्रोल पंप बुझि जाइत, मिला कऽ कहुना काम लेबऽ पड़लै। पहिले पेट्रोल पंप अपना नाम पर करबऽ पड़लै। चौरी आइ तोरा लाज लिहाज नहीं है? भौजी से मुंह लगेतै? माफी मांग। गई मार, तू के ले एना बजै छी? मोर भौजी से तो मुंह लगेबे। माफी मांग, गोर छू, डांट हाट करतो भौजी, भौजी के अधिकार है। बासा के तऽ तू रखने छी। कन्या माफ कर दा। उठना गए, उठना, गोर लाग ना, गोर लाग, माफ कर दा। उठ। माफ कर दा। आ छोट छिन झगड़ा के लागी हमरा बेटा के लऽ के नहीं जा, पुपू के एते रह दा, जा। हम अपना पुप्पू के छोड़ के कहियो नहीं जेबी अकेले। अकील खुललो या काल या कोरती अकील हो तोरा? हैं, दहेजे के लागी तोरा ना घर वाला भगा देने हो? हैं, तोरा नाम पर जे पेट्रोल पंप देबो वहिना नहीं, तोरा घर वाला के बजेबो, कुत्ता के दशा कऽ कऽ तब देबे। जो सही कर। दू लात आ दू जूता खाइए लेलकै हमर बेटी तऽ की भेलै? आगामी दिन के पेट्रोल पंप के मलकिनी रहतै। दू लात में यदि दू गो पेट्रोल पंप भेट रहल है तऽ एहिसँ बड़का डील कथी है? जाइ छियै हमहूँ कहला कनियाके, कनिया है, चारि लैयर आ चारि जूता हमरो दऽ दा, चारि गो पेट्रोल पंप हमरा होतै। एगो बात कहै छौ गोलगप्पा। जी मालकिनी। रे सब दिना ई छोटी बहू घर में खाली रोआब देखबै। जी मालकिनी। खने ओकरा पर तऽ खने ओकरा पर, आ केहन के बेटी है नहीं है, ओकरा बाप से बात नहीं भेल। चल जाइ छियै, ओकरा स्थिरसँ समझा कऽ ओकरा बाप से बात करबै आ जे दहेज के पैसा है से मांगि ले। ठीके कहै छी मालकिनी, पाइ पाइ जोड़ि के। हाँ, छोड़ा के नहीं। हाँ। चल चल गोलगप्पा। जी मालकिन। तू वही रह। जी मालकिन। हम जाइ छी भीतर घर में। हेतै मालकिन। बात करै छी। हेतै, पाइ पाइ जोड़ि के। हाँ, छोड़ा के नहीं। कनिया, छोटी बहू, छोटी बहू। हाँ मम्मी। की करै छ? तोरा से एगो इम्पोर्टेंट बात करऽ के है। कथी? सुना। कौन? तोहर बाऊ केहन आदमी है? अखनी हमरा पैसा के जरूरी है, एको बाजी बात नहीं करी है, फोन नहीं करी है। कहबै हम पप्पा के। कहबै नहीं, आइ बहुते दिन भऽ गेलै, कनि एक बाजी फोन लगाब आ हम कनिका बात कऽ लै छी। कोनो दिक्कत होते? कनिका बात कर ना। कनिया। है निका, दू कौड़ी के औकात हो, गेट लगा जो नी, अखनी हम बतियाइ छी। धोखा से चलि गेली माय। कहाँ निकल? केना ओना बजै छी माय डाँटि कऽ ओकरासँ? पैसा कौड़ी वाला बात चोरा कऽ करऽ पड़ै, आ यदि सुनि लेतै तऽ देवालो के कान होइ है, कतौ कहि देतै रे भिखमंगा घर के है, उड़ऽ लगतै। ताहि दुआरे ला बात कर, बात कराबऽ कनिका समधिसँ। हमहूँ बात कऽ लै छी, कते ढौआ देत नहि देत हैं। हेलो पप्पा। हाँ बेटा। केना छी पप्पा? ठीक छी। मम्मी बात करते यहाँ से। कथी करे? याद अछि। समधि नमस्कार। नमस्कार। हे अहाँ कहलियै अहाँ बेटाके हम सम्हारि कऽ रखने छी, हमर छोटी बहू है, दुलरी बहू, बुझलियै? हाँ हाँ। तऽ खालिए हाथे कहे राजा जोगी पैठना, खाली हाथ न देखना। खाली हाथे हम केना अपना बहूके मानदान करियै? कथी चाहिए अहाँके, कहू ना। ओ तऽ बेटी हमर गलती कऽ लेलक कि शहर से गाँव में जाके जबरदस्ती भाग के बियाह कऽ लेलक। आब जे भेलै से भेलै, ओ बिसरि जइयौ। आ कथी कहै है, हमरा जे है से बेटाके 10 लाख रुपैआ लोक दै छलैए, आब अहाँ कते हमरा देबै से बात डील करू। 10 लाख छोट मोट बात नहीं करू ना, कहू ना हम 20 लाख 25 लाख पठा देती, लेकिन हमरा बेटी के एकदम वही रानी देखा रखे पड़त। कैला नहि, तरहत्थी पर उठा कऽ रखबै, कन्हा पर चढ़ा कऽ पूरे गाँव घुमेबै छोटी बहूके। हमर लक्ष्मी है, लक्ष्मी। हाँ, अहाँ 25 लाख भेज दियौ। ठीक है, अहाँ खाता नंबर हमरा मोबाइल पर व्हाट्सएप पर पठवाओ। हाँ। हम पैसा आई अहाँके 1 घंटा के अंदर में पठा दी। होतै होतै, नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार। ल राखू। ठीक। मन जोगरक भेटल, मन जोगरक। बुझली ना? हाँ बुझि गेली। दुल्हिन हे हाँ, छोटी बहू, अहाँ घर के लक्ष्मी छी। बेटा के कहै छै तुरंते अकाउंट नंबर भेजतै आ 10 लाख साथी में 25 लाख हमर सोना पुतहुआ। हम अकाउंट नंबर भेज दी छी पापा के। अहाँ भेज दै छियै? हाँ। भेजू भेजू, ये खुशखबरी हम जाइ छियै कहला बेटा के। बौआ रे पीपी कतऽ गेलै? पीपी रे पीपी कथी भेलो? रे बौआ बड़ा जरूरी एक बात हो। कथी कहना? सुन है जी मालकिनी। बौआ नहीं जो ठाढ़ हो। हेतै मालकिनी। सुन ना। हाँ। कनिया जे है से अकाउंट नंबर भेजल को ससुर के 25 लाख रुपया देवा वाला हो। 25 लाख? हाँ, हम 10 लाख के मांग के लिए वो 25 लाख दिलको। साक्षात देवता तोहर ससुर हो। तोरा कहने छलियौ कथी? हाँ। जे कहबै से करतै। हाँ त आब जखने 25 लाख रुपया होतौ हाँ। तो हमरा खबर कर, ई घर के तोड़वा के हम बिल्डिंग बनवा दै छी। अच्छा ठीक है, तोरा जे मन हो से करिए। ठीक है। 25 लाख रुपया देहो ने? हाँ। हाँ तो याद कर के राख, ओकरा बेटी के कोनो चीज के दुख तकलीफ नहीं दिहे आ नहीं ओकरा आँख में एकोटा आंसू रहे के चाहिए। होतै नहीं रहतै। कैला की धनिक बाप के बेटी बुझली ने। हाँ। अगर जे कथू केली ही ना भी ना हाँ। तो पैसा तिरबा के तो जेल में दे। नहीं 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 नहीं, आइ से जे जे हमर छोटी बहू कहतै। हाँ। छोटी बहू के कहल हम करबै। उ करऽ पड़तै। हाँ, सही बात है बेटा। त कनी कनिया से बात कर आ कखनी पाइ अबै हमरा कह। अच्छा ठीक है, हम बात करै छी। चल गोलगप्पा। हेतै मालकिनी, पाइ पाइ जोड़ के। हाँ। करते एते रुपया लके बुढ़िया। यही है। हाँ। एकटा बात कहू? कहू। हम गेल छली कनिया घर में नै त माया कनिया बैस के बतियाइ छली कथी फुसुर फुसुर। कथी? अहाँ कनिया के बाबू 25 लाख रुपया पठबऽ वाला हो। 25 लाख? तो सब धनिक मनी के बुझलिए। 25 लाख रुपया ओकरा सबके लागि कोनो भारी बात नहीं है। कतबो कुछ दुख अपना सबके पैसा पर लोभ नहीं करे के। हम केना करबै, मगर जे कहू माय बड़ लोभी। कथी बात भऽ रहल है? नहीं कुछ नहीं। ले ले ई घिउरा घिउरा कैला है? हटा, घिउरा तुरा नहीं होते। कथी होते? ले बेटा आज जश्न मनबा के दिन है। मांस लके आग जो, मांस लके आग। मांस लगे? हाँ जो लाग हेतै भाई। जो जो रे नालायक बेटा, 500 में खुश भ कतौ गेले है। हमरा लग में लखिया आबा वाला हो। कथी भैया छे त भीख मंगा के बेटी, तोय घर में कथी करबे? तोरा लाज शर्म नहीं होई है? कोई कुछो बात बतियाइत रही है तो धुक्का फरका लागा के तो सिखले है। हाँ, मुँह में लाठी हम ठूस देबा। बनोधनी सन के नौकरनी सन के रहिया। छोटी बहू के कोनो चीज के तकलीफ नहीं होवा चाहिए। खाए ला मंगे हो तो खाए ला दही, जे कहे हो से नौकर जाकर ओकर कपड़ा लत्ता जमे खींच, तब तोरा पास हो तू। बुझला ही? माया सब जे कहै छी से तो करते छी नहीं। मुँह लागल बजबे, मुँह लागल बजबे, मुँह लागल बजबे तो मुँह लागल बजबे। आँय ओतबे ओतबे सिखा के पठेले है। थुर थुर कहीं के ओते मार मार दे, लाज शर्म नहीं होय जे घर छोड़ के भागल। दिमाग नहीं तोरा? आँय तो कथी कथी करै करै छी मम्मी यहाँ? कथी करै कैला मारै छी? बदमाशी करैया पूरा। देखू जे घिउरा के केना टेढ़ कऽ के कटलक तैले। हे भगवान, तरकारी बनबे करती ना। तोरा तऽ नहीं कुछो कहै छियै ना, एकरा कहै छियै ना। त मम्मी जेहने हम छी घर के पुतोह तेहने ओ होतै घरे के पुतोह ना। देख तो हमरा बीच में टंगराबा, तोरा तऽ हम पलको पर रखबा। आ एकरा हमरा जीवन में लऽ दऽ के हमर पुतहुआ है, हमर छोटी बहू है, आरो कोई। देखू मम्मी, हमरो इज्जत करै छी तऽ ओकरो इज्जत करू, बुझलियै? आ बेसी जे जवान लड़ाइब नै तऽ जुहा पैसा भेजे हमर पप्पा कैंसिल करवा दे। नहीं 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 साफ नहीं बात। नहीं नहीं छोटी बहू कैला तमसा केली है? नहीं मारबे। देख जान बचा देलको, नहीं तो यही मर्डर भ जैते। नहीं कुछो कहियो दीदी के। ठीक है ठीक है ठीक है, पाई वाला बात है। चुप दीदी, नहीं कहनी। ई बुढ़िया के बड़ घमंड है ना, एकर गुमान झाड़बै एक दिन। नहीं कहनी, हम सब कुछ सम्हारि लेब। बुढ़िया ना बुढ़िया में डाइन है एक नंबर। निकालू दीदी निकालू, कुछो नहीं बजी ये बजी हमरा आगा में कोई नहीं। बड़े घेटा जोरी कऽ के कनै छियै आइ यै। आ अहाँके तऽ हम कहने छलियै कपड़ा खींचला, ताहि लए कथी करै छियै आइ? चल आओ दीदी। छोड़ू ना। चलू ना ओतऽ चुपचाप। चलबै कि नहि? ऐ चल चल ना, हे तोरा बाप के जिम्मेदारी चली। हम माय के कहि देब, छोड़ू ना। म धो कनिया छोड़ि दियौ ने, नहि तऽ मायके जाके कहि जुइत देतै। चलबे घर में कथी कहतै? अगर बुढ़िया जे बदली ने तऽ ओकरो नहीं छोड़बै। कपड़ा धो। छोड़ि दियौ। धो ना। लाउ हम धो दै छी। अहाँ रहू ना दीदी, सबक सिखबऽ के एकरा आरके जरूरी है। धो ना तऽ कथी मुँह तक छी? छोड़ि दियौ। चल जल्दी चलाउ ना कल कथी है। कनिया हमरा डर लग। जल्दी खींचू ना, हाथ नहीं चली हौ हैं, हाथ में कोरी फूट गेलै हौ। कनिया माय अपना ससुरा में दीदी यहाँ नहीं कुछो बोलू ना, नहीं कुछो करती बुढ़िया कथी करी है? आइल ह ससुरा छोड़ के नहिरा में खाइ ला। है एकटा बात कहता, तोरा साई भगा देलु ना ससुरा में से, इहे चाइल पर तू तोरा भगिना हम बुझै छी, बुझली? इहे चाइल छोड़ू ना। खाइ तो बे भैंसी नहीं तो सूती तो भरि दिन के। दियौ ने कनिया, छोड़ि दियौ ने। एक नंबर के, एक नंबर के खा खा के पसरल जाए चतरल जाए कोठी दिया वाली। सुनि लेतै कनिया कैला ओना हमरा बजै? हल्का में नहीं हो सब कोई, हल्का में चीर के तो धो देबी सबके। हमरा पर बजुक ना पहिने, मुंह उठा के बोलुक त पहिने के बजी से हमहू देखै छियै।